अरे वाह, अरे जय श्री राम, जय श्री राम, जय श्री लेता। केहन समय में झाड़ा लग गेलै। टॉयलेट छै नहि घर में बुढ़िया का। बाहर जेबै अखनी लोग भैंस माल खोलना हेतै, पसर चारू तरफ लोग हेतै। बाहरो जेबै सगठे लोग, कत्ता झाड़ा फिरबै? ओहि खातिर हम ससुरारि नहि आबैत रही। आ तब हमर कनिया फोन कए के हे कए दै, यौ न, यौ न, यौ न। आब झाड़ा ओकरा कनिया के मुंह में फिरबै? कोनो जोगाड़ो नहि देखै छियै। पिसाब लगल रहितियै तऽ बोतलमे कए लैतियै। लागि तऽ गेल छै बड़का लेटरिन। अरे बाप, कनिया कला रुकि जो गो। ढकना हेतियै तऽ आराम से हेतियै, बाटीमे हेतै। पानि तऽ खैर बोतलमे राखि देने जे कनिया। आब कतऽ लैदहा दोगमे जेबै? अखन भैंस बाहर करै लए चलि आबै बुढ़िया। कहै छै ने, हर एक समस्याके समाधान रहै छै दुनियामे। ओहिसँ बढ़िआँ नहि भए सकै छै। कमतीमे डेढ़ एक किलो हटि जेतै एहिमे। रे बाप रे बाप, बाप रे बाप, कोना फेकबै नहि फेकबै था नहि भेटैया। बाँस जेबै, फेर कोइ देख जेतै। बाड़ीमे के फेकबै? अगर महक लगलै, बुढ़िया डायरेक्ट हमरा कहतै या झड़ा फिर नहि हेतै। आब करू तऽ की करू? हमरा विचार से धानेमे के घोसिया दै छियै। जब धान एकरा हटेतै हटेतै, ताबे तऽ ई सुखा कऽ हरैठी भए जेतै। धान गरम होइ छै नहि, ई तऽ अपने पेटमे जायवला छै। कहियो जेबै ससुरारि तऽ हमरे वएह चाउर खिएतै। ई बाप रे बाप, एगो बाबू सब कहैत रहै छै नहि दै लए मरचाइ। बवासीर या ठोपा ठोपी खून एहिमे चुबल छै। कतऽ के फेकबै गे बाबू? तऽ बला भए गेलै गो। ढकिया लै छियै, झाँपि दै छियै। फेर बुढ़िया एतै कुट्टी लगबै लए भैंस के। हे भगवान, हे भगवान, कोनो समस्या के समाधान निकालो। अरे बाबू रे, हाँ, बढ़िया आइडिया। खैर, भीजामे दए दै छियै। खैर, भीजामे दए देबै। माल जाल के ना, माल जाल के नहि खियाना चाही, गलत बात छियै। देबै तऽ देबै कतऽ? लादि मे के धए कऽ या कुटी लए कऽ झाँपि दै छियै। वाह, बढ़िया आइडिया। कुटियो छै हमरे कपार पकड़ी, सब चीज चलि आयल छै। कुटियो नहि देने छै भैंसके। कतऽ फेकबै? कोबी बाड़ी नहि, गलत बात। गुलटेनमा के बाबू। एगो बाप, एगो कनिया चलि एलो गो बाबू। कथी ला भगलियै? ये की भेल गुलटेनमा के बाबू? नहि किछो, खैनी बिसरि गेल रहियै। खैनिए? सुने ना। हाँ। आई अभी तक अहाँ चाहो नहीं होबे पीने गुलटेनमा के बाबू? कहाँ देली? आन दिना सुतले रहियै तबे चाय दए दै छलैया। ए, आप कते दिन के बाद नहीं रहल छी तऽ कनी टोला पड़ोसा में घूमऽ नहीं जाइए? हाँ, तऽ घूमे जा नहीं यऽ। भोरे भोर कते घूमे वाली भए गेल छी, एना तबाह भए गेल छियै। की भेल? नहि किछो। आ मुँह एना केला केने छै चोकर चुन्नी जी खा चाय खातिर मन चटर पटर चटर पटर करैया। गुलटनवा के बाबू। हाँ। जाओ ना चौक पर से चाय पी के आओ ना। चौक पर केना के चाय पियल जेबै ये? कैला? एते बना दिया ना। दूध नहीं है, आई भैंसी के ना बच्चा परू पी लेलकै है दूध। जाओ ना चौक पर से पी लेब। ये काटे छै तार में। कथी? मच्छर। ए अच्छा ठीक है, मच्छर नहीं करते। ये देखी भैंस तेदार पर मच्छर। जाओ जा चाय पी आब जाओ। आबै छी तऽ हेते जा। आप केना करे गे तर में तऽ काछ लगै छै, कहै छै ओहिमे सटै छै दुनूटा एकदम पिस्ता पिस्ता भेल जाइ छै। वाह माँ गे। हाँ, छोड़ दे एलियो खेत में के। देबुरिया तोरा भूख नहीं लागल अभी तक? भूख नहीं लगल, भूख से अन्हार लगैया हमरा। कले अच्छा ले कथी केली खाय ल? सुन ना, हम कनी उ पछाड़ी टोला से अबै छियौ आ उ खाना उना भी त कुछो नहीं बनेने छियौ। सतुआ छली बनेले नाश्ता में, जो पी लिहे। सतुआ? हाँ, धऽ देने छियौ घर में। जो कठिन छ सतुआ उ घरे में देखी न अथी पर धऽ देने छियौ। जब एखन तक भनसा नहीं केली आ सतुआ घोरि के हमरा लए राखि देली। जा कतऽ राखने छी देखी गौ एते कथी लए सानलकै छौड़ी। देखी तऽ नीकसँ सानियो देने छै, पानि दैतियै नीकसँ सानितियै आओर पानि लैतियै। छै ठीके छै, खायमे नीके लगतै। पहिने टेस्ट करै छी केहन लगै छै, नून तून देने छै कि नहि। खटरूस लगै छै। खायमे नीके लगै छै। थोड़ी मरचाइ दैतियै, कनि मरचाइ बुकनी दैतियै। गो खायमे नीके लगै छै। अमूलका बुकनी देने छै। हम कहै छलियै नहि देने छै बुकनी, टेसगर खटरूस खटरूस लगै छै जेना। के दादा के दादा ये जनकपुर वाली की मैं कहीं ढकना कतऽ भेट गेल? ये राति में बड़ी तारी पकेने रहे कहीं ना। माँ गे बुढ़िया की ढकना में कथी हुई? बड महक पूरा कल घिनाइल है। सतुआ कहना रहे ने तोरा ढकना में राखि देने छौ, खा लिह। वएह छलै, वएह कहलियै धोइ लै छियै। गे बुढ़िया बड महक सतुआ में कहाँ धेने छलियै? बड़ी टेसगर लगलै खायमे। सतुआ में नहीं धेने छलियै तऽ सतुआ तऽ बाटी में धैने छियै। एहिमे कथी छलौ? क्या नहीं गेलै कथी छलै एहिमे? सतुआ रहो ने एहिमे गे? नहीं। अच्छा तऽ कथी रहै गे? क्या नहीं गेलियौ? आँय अहाँके की भेल? अहाँ उल्टी केला करै छी? ये जनकपुर वाली ढकना में रहो गे तऽ हम गेलियै। कथी? कहली सानल छै तऽ हम खाइत रहियै। के दादा के दादा की भेल? कहै छी भोर में झाड़ा लगले जनकपुर वाली। बाय गॉड एना ओना ताकलियै, कहलियै बाहर जेबै लोक सब गेल हेतै, अहाँ रहियै ने। जोर लागि गेलै, सब चीज ताकलियै, एकटा बाटी भेटलै, बाटीमे रहै माटि लगल, फेंक देलियै। ढकना सफा देखलियै, कहै छी कोन सब ओहिमे लेटरिन केलियै। वएह बुढ़िया भरिसँ खा लेलकै ये। गे बुढ़िया के माँ गे बुढ़िया छोड़ के धोइ दै छै फेर गे गुहाल। एहिमे सानि दिअ खेबै। गे बुढ़िया गे माँ उ गुहाल गू छलै गे। गे बा गे ई बकलेल हा के रोटी चौड़ी में नहीं जाके एकरा जोर कइने छलै, दिशा लागल छलै। ओहि में जाके कह के ढकना लऽ के धो देने छलू घर में गे सब जाके आ गेलियै गे बाबू। बाबा खसुआ ले के बुढ़िया एकरे ले आओ या लो तऽ घर में टॉयलेट क्यों नहीं टून के बजाय बजाय खसुआ घर में टॉयलेट किया ने बनबै छी एगो तो ही या हगना रो ढकना में गे हाँ टॉयलेट जे कहै छै बनबै लए तऽ किया ने बनबै छै हमरा टॉयलेट में झड़ा पीरे के आदत छै अब बढ़िया सफा रहे की करबै गो आगे बुढ़िया तोरा मुँह कहलू आ नहीं नहीं माँ कहले हम ज्ञान गेले सुर से खाइ छलियै हम कहलियै सतुआ तू कहली चौकी तर में छौ बुढ़िया कान बहिर नहीं सुनै छी तोहर नाको खराब हो गेलो गंध नहीं देलको आ बाबा नहीं छी बेगो मुरी मचरा बाजार पीटी दाम ना छे भोटी उने इट गेलौ गे माय गे सुन ना फिटकिरी पीले ना सब उल्टी भऽ जेतौ मुँह दऽ कऽ गे बुढ़िया खाय में बड़ निमन लगलौ हुआ बुढ़िया कहीं के अभी उआ उआ करै छै एको दिन महकल हुआ तोरा लोक एक कोस में लोक के गम देत रहे तू खाइ छले मुंह में जाइ छले पर नहीं आबे देबो हमे कहियो तो टॉयलेट के नहीं बनबी छै गे बुढ़िया गलती तोर हो ना गलती तोहर ना छै तू कहली सतुआ रख देना चौसाइन के खा तो लिअ सतुआ रखने छियै घर में अथी चक्का पर हमरा ढकना में भेटलै ओहि चौकी तर में पहिले लठगर रहे कठगर गे बुढ़िया तो तू टॉयलेट के लानी बनबी छै हमर घर में आके लाज लगी बाहर जाय लागी जनकपुर वाली हुक्का के पानि दही ने उल्टी करतै हाँ तहूँ जो नहीं राखबो हम लोग सुनते की कहते ओकर जमे आयल रहे चौकीदार में ढकना में हेक देल गए से हम कहलिए आब लोग ला बाजैयो वाला छै गे टॉयलेट बने है बुढ़िया ले जाइ छियौ आ जाबे तक टॉयलेट तू की हमरा ऐसे कहबे जाय हम अपने नहीं रहबो हैया तोरा घर में टॉयलेट नहीं हमे रह के की करब आ जब तक बुढ़िया टॉयलेट नहीं बनेबो तोरा देहार पर ना हम अपन पैर नहीं रखबो ले हम जाइ छियौ या गुंडर के बाबू जा बुढ़िया जाइ छियौ अगे जेबो करै एकरा लए कऽ जेबो कर झाँकबो या दिन तऽ हमरा दुआरि पर जइयो कहियो तऽ ई बगलला तोरा की कए देलियो गलीमे एक दम डगना दरमे सबटा क्या गेलियो ले बढ़िया से ले जाइ छी ले गोर लगै छियौ ओकरा लए कऽ आ टॉयलेट नहीं बनेबे बुढ़िया आइबो न तोरा घरे हम ओकरा लए कऽ नहि आबियौ ओहि छूतहर के गे घिनौन माँ के नहि लए कऽ आबियौ हेलो बा हेलो उल्टी छै जाइ छौ सुति रहू छाती एकदम होड़ै छै मन प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली आर दर्शक बिना अपने सब जे वीडियो देखलियै वास्तवमे ई वीडियो तऽ एकटा एंटरटेनमेंटके रूपमे हम अहाँ सबके देखेलहुँ हँ मुदा अखनो समाजमे जे कहै छथि जे हर चीजके आविष्कार भऽ गेलै लेकिन अखनो अपना सबके सोचमे परिवर्तन नहि आयल खुला अपने सब शौच करै छियै अपना सबके देखैत होबै बहुत जगह मतलब कते टॉयलेट बनेने रहै छै कते टॉयलेट नहि बनेने छै एहिके वजहसँ की होइ छै अपन इज्जतपर सेहो धावा पड़ै छै आओर सामाजिक तौर तरीकासँ भी ओकरा लोक नहि नीक नजरसँ देखै छै आओर दोसरमे की अभी अहाँके सरकार कोनो भी खेत रजिस्ट्री या कोनो भी जन्मदत्ता या कोनो भी चीजमे सरकारी कारोबारमे अहाँके टॉयलेट होनाइ बहुत जादा अनिवार्य रूपसँ ई जरूरी रहै छै तऽ ताहि दुआरे खुला शौच नहि करी समाजमे स्वच्छता कायम करी वातावरणके स्वच्छ राखी सफा राखी आओर खास कऽ कऽ जे ई खुला दिशा मुक्त अभियान छै ओकर सफल करी आओर अपने सब सकदो प्रयास करी कि घरमे टॉयलेट बनी जय मिथिला जय मैथिली जय मैथिली।